जय जगन्नाथ दर्शक बंधु मु आज आपण मानक श्रीमद् भगवत गीतार मौलिक रूप से 28 पृष्ठारू आपण मानक पढ़े कि शुणेबी। भगवान श्रीकृष्ण अर्जुन को कहते जे मानव समाज को कर्म अनुजाई चारि भाग विभक्त कर कौन कौन आ काम कौन ए विषय विस्तृत भाव आलोचना कराई। श्रीमद् भगवत गीता मौलिक रूप से 28 पृष्ठारे लेखा जाइछि मानव समाज को कर्म अनुजाई चारि भाग बा वर्ण विभाग रे विभक्त करा जाइछि। ताले एठी लेखा जाइछि मानव समाज को कर्म अनुजाई चारि भाग रे विभक्त करा जाइछि, यथा ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य और शूद्र। ताले एही चारि भाग रे विभक्त करा जाइछि मानव समाज को, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य और शूद्र। ब्राह्मण माने अर्थात बुद्धिजीवी श्रेणी लोके गोटे दिगरे काम करती। क्षत्रिय माने अर्थात शासन विभागर लोके आउ गोटे प्रकार रे काम करते। ताने ब्राह्मण मान को बुद्धिजीवी रे गणा जाइछि, क्षत्रिय माने शासन काम करती, शासन कार्य तुलांती, आउ वैश्य बा व्यवसाय गोष्ठी बोली कहा जाइछि और शूद्र गोष्ठीर लोक निज निज धंदा काम करती। मानव समाज रे व्यक्ति शूद्र हेउ बा बणिक हेउ, क्षत्रिय शासक हेउ बा कृषक हेउ किंबा अति उच्च श्रेणी हेउ, जहा किछि हो तार जीवन धारण निमित्त ताको निश्चय काम करने को हब। क्षत्रिय हो कि ब्राह्मण हो, वैश्य हो कि शूद्र हो, जीवन धारण पाई मनीष को किछि न किछि काम करने को पड़िबो बोली एथिरे दर्शा जाइछि।